अपने आप के। हम मारावा के मारला कुछ नहीं कहाला, आ टींगा बिदर फूला बारी आ तू गेला ना हो। आहा! रे चुनालाल धीरज बाबू धर ना। हो साहोदारा। अब लोग के एतै जे भेलै से भेलै, अब लोग अरे के बेचारा केतना दिन के जिंदगी छलै, लिखल छलै भोग विलास एतने दिन के छलै। हम मंगला भोग विलास भैया चलि हो गेलै। मंगला भैया ओ, अब हम बपटुअर भऽ गेल। नहीं कान। ओ क्या हमरा बोल भरोस देते? हम सब छियै ना, हम सब चुनालाल, चुनालाल, छियै। हाँ फुफा तोहर। फुफा, गोर लगै छिया हो। आहा! की करबी आब, दुनिया में कोई जिए ला एलै है? सब आदमी के एक ना एक दिन मरे के है। आ बाबू तोहर चलि गेलो दुनिया से, तऽ कथी रे भकासी पारि कऽ कानि रहले अहाँ? उहे नहीं हो फूफा, हो फूफा, ओ वो कहता हमर बियाह हो शादी नहीं भेल छलै हो। हम सोचने चला एहि बेर बैसाख में बाबू के कहि कऽ कतौ लड़की देखती तऽ हमर बियाह कऽ दैते, तकर बाद चलि जैते तऽ कोई गम नहीं रहिते। बौआ, सोचल बात नहीं होय है कखनो इंसान के, बुझलही? कहलियौ बाबू कर कुटुम्ब के सबके फोन कऽ साहो देली? पूरे रिश्तेदार सब में सबके फोन कऽ देली आबे ले? मिठाई कऽ देलियै, हमर दुनू बहिनो के फोन कऽ देलियै। चुप ना दीदी, चुप ना। कते तू काने छै? काने तोरा तऽ आँखि लगा काजर तोरा बिलाइ जकाँ भऽ जेतौ। आँय? नहीं कान। से तऽ जखनी से सुनलियै गे बाबू के बारे में कि बाबू अपन एहि दुनिया में नहीं रहलै, तखन ते से हमर आंसू नहीं रुकि रहल है। की कहै छै बहिन, की कहै छै? आंसू तऽ हमरो नहि रुकि रहल छै, फिर भी हम चुप छियै कि नहि छियै? आँय? धैर्य बान, धैर्य। तू चुप छियै? हाँ। अच्छा गे दैया, गे दैया, कह तऽ केना के बाबू ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै? आब के अयतै हमरा सासुर सने सब लऽ कऽ? के अयतै? आँय, जा किनको खेती में गहूम होइ छलै, लऽ कऽ चलि अबै छलै, पटाक देबर कि ले दाय ले गे। हमर तऽ गला सुखै है, कियाकि बाबू के मरला के खबर सुनलियै बा से घरे हम खाना पीना नहीं खेली तऽ हम ना पानि पी लिया, दौड़ल भागि कऽ एली हम। हमहूँ जेना भनसा कऽ के रखलियै, खाय लए बैसलै ताले फोन कऽ के बाबू मरि गेलै। एको राति नहि खेलियै, चलि एलियै। आ दीदी, सुहन कथी सुनलियै कि जेकरा घरमे जे मरि जाइ छै ने, तऽ 10 दिन नहि खाना बनै छै, 10 दिन। कि दाय गे, दाय गे, तऽ 10 दिन खाना पीना नहीं बनतै तऽ कथी एकर मतलब अपना सब भूखले रहबी हिया? की कर, की कर, अपना आर जायब आ जब बनल हेतै ने तऽ एक बाजी कहि लेब, हौ बाबू, हौ बाबू, एक बाजी कहि लेब, लोर पोछि लेब आ जाकऽ चुपे चापे खा लेब। किएकि नहि खेबै तऽ बाबू तऽ मरबाके मरिए गेलै, अपना आरके जे कुछो भऽ जेतै तऽ अपना आरके घरवला ककरा लऽ कऽ रहतै, केना रहतै? गे बहिन, गे बहिन, ई बात तऽ सही कहै छी। जकरा जायके छलै दुनिया से, से गेलै। गेलै। आब जे कम से कम बचल ओकर ख्याल तऽ रखैके चाही ने। सही बात कहै छी। जखन जायब तखनी जोर से उठा कऽ देह के पटकि लेब आ कानि लेब आ लोर तोर पोछि कऽ जाकऽ खा लेब। कात में जे भी होते होते बनल से चुरा कऽ खा लेब। कैला कि हमरा देह हक हक करे है। हाँ, एहने हमरो- कनिको जान नहि लगे, कमजोर भऽ गेल। कैला कि जे मरि जाइ है ओकरा लागल थोड़े ही दोसरा आदमी मरै छै। से है तऽ। धैर्य बनि के रहै। आब लेकिन जे विधि व्यवहार छै, काना खींचे के कोनी ओनी कानि लेबे करबै। चल ना, लेट भेल जे हमरा भूख से पेट में चूहा कूदे है। चल। चल जल्दी। हो बाबू, ओ केना छोड़ के चल गेला हो? ओ सहोदरा बाबू। चुनालाल, केना जे भकासी फाड़ि कऽ कनबी? आँय, तऽ एक बीघा जे गहूम जे लागल है, उ सब है हरू भऽ जेतै। आँय, कम से कम गहूम के काटि के घर कऽ ले, नहीं तऽ बरसात होतौ सब गहूम खेते में फूलि जेतौ, बुझले? ओ फूफा। नहीं काना। ओ फूफा, लाश पड़ले रहतै? केकर अंतिम संस्कार के क्रियाक्रम आगे बढ़ेबै? ए बौआ, दूगो बेटी दही एकर, से मुंह देखतै तब ने कोनो काज करबही। बाँसो आर कटबेबा ना, चचरी आर बनतै ना, गोरहा के व्यवस्था करो ना। गोरहा पर जरेबा कि लकड़ी पर जरेबा? आ लोग और के बुढ़बक कखनो छक कहबै। बुढ़बक छक रे, एहि चौकी पर धऽ कऽ आ ओहिमे यार फूकि देबै, ढनढना कऽ जरि जेतै। बुझी फूफा, केहन बात करे छ तू? 5,500 के उ चौकी है, ओहि पर हम आगि लगा दिए बाबू के? बुझक, बुझक रे। शमशान घाट लऽ जेबही तऽ ओहिमे बहुते लकड़ी दिए पड़ै है आ बहुते गोरहा ओते कतऽ से लेबही एहि दुआरे इएह चौकी हम तऽ जिंदे छियौ बाबू एतऽ हौ बाबू छोड़ बाबू बाबू एतऽ हौ बाबू बाबू एना मे लातो पिटा जेतै केकरा कहबे बाबू हो की करबी ना टुअर बना के चल गेलो बाबू इतने दिन गे बहिन गे बहिन आ भैया भैया आ केना केना परसादी लगे संभाल अपने आप के बाबू पीछा जेतौ हट जाय बाबू पीछा जेतौ कथि में दाइ होश में रह होश में रह खाय ले लाश जे जरि जेतौ तऽ खाना कोई नहि बनेतौ हाँ खाय ले जेबही हाँ चल ई सब बुझते तऽ की कहते की कहते गेलै नहि कहबै अथी ओरियाबै छियै नहीं हां के सामान सब ओरिया दही ना के सामान सब हाँ हाँ के देख लही ओरिया दै छियै ओरिया दै छियै चल गए तोर वाला तो रुकल छलिए हम जाइ छी सारा बीत के सामान ओरिया चल चल आबै छी जल्दी सामान सब ओरिया दही। आलुआ के तोरा दुआ के कनी एक ढकिया। दूध के पीतै हो चुनालाल बाबू हो सहो चुनालाल 5000 रुपया तोर बाबू हमरा से कर्जा लेने रह कहीं आ जबही तू तू तोरी वाला के ना जागे ना हमर बाप मरल या आ तोरा पाई के चिंता छा केहन फूफा है? अखनी अहाँ एकरा मदद करबै 5000 10,000 से जे क्रियाक्रम भऽ जाय वएह कहि देलियै हँ जे काल्हि भऽ कऽ मंगबै तऽ हमरा दऽ देतै कि नहि दऽ देतै ए, एहि दुआरे ना लाश जरले ना दू पैसा मांगला तैयार भऽ जाइ छै ना कानमे कहि देलियै अरे लाश के ठिकाना लगाव ना 5000 रुपया बैठा देखऽ ने घर में तैयारी होइ छै गे ये छोटकी खानो नहीं बेसी देखे कथी कर चले चल चल बहन खाली से खाने पे बाधक भऽ जेतौ हां चल खबी गाय चल हरिया ओ बाबू ओ ये बाबू साला साहब ये साला साहेब बाबू बाबू हरिया तोरा मार लो चुना लाश लौट जाए तो तोहर बाप ये हमर 5000 रुपया के देतै ये। रुक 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 ओमहर खेबै तऽ कोई देख लेतौ बुझले ना हाँ आबि भेलो कब्जा गिलास पकड़ गिलास पकड़ आबला आबला दुनू कोई मजा से बैठ के खा ले छी कोई नहीं देखल कोई नहीं देखते नहीं कहीं कहीं ठोट सुखा जसल कोई पहले ना पूछना हार ने बुझली ही ओही जे जरि जेतौ बाबू तऽ खाना नहि बनतै हाँ आ तखनी में केना कहबै कि हमरा भूख लागल खाना खाइ लए दे केना कहबै ताहि दुआरे अब होशियारी से काम ले पड़तो अपना सब खो कान रही मर जे कोने तकरा हम्म चुनालाल चुनालाल ओ बुबा कहलियौ जे श्राद्ध दिना जे है कोन चाउर के भोज करबी आय ओ फूफा। कतरनी रहतै कि बासमती रहतै ओ तू तो और पगला गेल है तो नहीं आइ भैया। दिन संस्कार भेबे ने केले कि अथी भेबे ने केले तू सरा देखे बाद में सोचे एता लाश पर ले ये तऽ क्रियाक्रम कऽ कऽ हम चलि जेबै नहि दुआरे तऽ अखने पूछि लेलियै सब बात दही दे तो चिचिया चिचिया दही अपना सब खो मन भर का पेट भर का पेट तो भरल सब ने कानून में दम लगता आय तुम तो कानून नहीं सकबही आ नहीं करबी तो की कहते बेटी कोने नहीं आय लाज वाला बात आब 10 दिन खेबै तऽ चलतै ये मिया गए आब 10 दिन खाना नहि बनतै लोक दऽ जेतै ने अच्छा हाँ से वाला बात है बहिन गे गे बहिन कतऽ गेलै बीजो बात सामान नहि लोल के अभी तक ये साला देखा साही। देखा गे गे नाम हसौनी सब गे गे ई की कहि रहल छै तू सब चुके ना भूर कहि रहल छै ना बाप के लाश पड़ल छौ आंगन में आ तू सब भैया भैया है चुप है चुप अब देखा जा अब देखा जा ई अगना में लाश पड़ल आ दुनू बहन हाय हाय खाए बाप रे बाप रे बाप दुनू बहिन दू थारी एकदम भात खा के एकरा सबके पेटे चचुआ गेलै हँ। पेटे पहाड़ एकरा दुनू बहिन तोरा के सबके अजबे लीला हौ का अजबे लीला हौ अतः बाप के लाश पाले धाई धाई केहन बाजल है बहिन है चुप कान में दम नहीं हमरा आ कने गई गचर गचर खा लेला हन आँख में लोरो नहीं देखै छी आ झूठे का बाबू बाबू चिल्ला जाए चल सासु उठ उठ तू जो जो अपना सासु कल फोन कला हमरा तो हमरा नहीं कोई जरूरी ना ना हंसबे तू सब ना ना हंसबे अगर बाबू मरल बाबू के अपनी जरा दीदा हमरा किया फोन कला मरल बाप कला हमरा फोन अपना कला मारैया आय, चल, उठ उठ के दैया उठ के दैया के हम नहीं जेबे हम बाबू के अंतिम संस्कार कऽ के जेबे बिना जाके हम नहीं जेबे नहीं जेबे मार दे बनबो में जिंदा अरे तोरी बहिनी बाबू जिंदा भ है गेलै चुनाला एहे देखलो हन बेटा सबके जिंदा भऽ गेलै अरे भाई जिंदा भऽ ये के जिंदा देबै तू सब के जिंदा देबै साला सब जिंदा बाबू भऽ तू गेलै। एखन मरल छलक ना हम मरल थोड़े चल जाए सर्दी से हमरा नाक जाम भऽ गेल छलै हां ए तो बोखार लागि गेल छलै बुझह कहो यानी कि तोहर सर्दी से नाक जाम भऽ गेल छलै हाँ। ताहि दुआरे श्वासा नहि चलै छलै बुझह कि एना में तऽ हम बाबू के डाहि दैतियै जिंदे बाप के बुझा बुझा के बाबू मर गेलै ना हाँ हमरो सब कहलकै कि हमर बाबू मरि गेलै सुपर तऽ हमहूँ बनाही सब कि एलियै। तू दू बेर हाथ मारली सेहा तब जिंदा बुझह। भेलै कप फेकल हमरे ए वजह से बौआ बाबू आइ बचि गेलै एहन बात जे कतेको गांव में भेलै कि जिंदे लाश के लोग जला देलकै सही कहै छ फूफा हमरो गांव में भेल रहै कहत अगर आइ हम नहीं अबते ने बाबू के छाती में मारते त बाबू के जरा देते जिंदे में हमरो सासुर में एहने भेलै जिंदा आदमी के जाके जरा देलकै बुझियौ बुझियौ हमरो गाँव में एनाहिते भेल रहै भाई देख लियौ, हमरो गांव में तऽ एनाहिते भेल रहे ए भाई तू दुनू कोन गांव का छी इहा गांव का छी ना बात करे ले आबै छै हमरा आब देख लेलियै ने एकरो जिंदा में जला देती ने तू कते बड़का बड़ा हादसा से बच गेलखिन हैं? आइ तऽ हम बाप बाप के हम जड़ देतियै जिंदे में आइ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आइ देखलियै जिंदे बाप के हम सब जा रहल छलियै जरबै लए कते बड़का गलती करऽ जा रहल छलियै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोइ इंसान जे मरल रहत तऽ ओकरा बढ़िआँ जकाँ डॉक्टरके बजाके देख ली देखबा दियौ कि सहीमे मरल छै कि नहि छै कन्फर्म भऽ जाउ तकर बाद ओकरा जाके जरबाउ ई नहि हुए कि जिंदे आदमीके जाके अहूँ सब डाहि दियौ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम करे जा रहल छलहुँ।